सदिखन स्त्री देखैबते रहत। हमर मुंह की तकै छी? अहाँ सब अड़ब, लड़ब आ मरब सीखू। यह तीनू मंत्र अहाँ सबके उद्धार करत। एना कूही भऽ कऽ मरनाइ साहस के कलंकित करत, आ साहस जखन कलंकित भऽ जायत ने तऽ सब दिन एहिना पिसाइत रहत। एहि बात के नीक जकाँ गीरह बान्हि लिअ। मालिक, बैलगाड़ी लऽ एली। तोहार लगा देली? जी। कंबल सब धऽ देली? हाँ। व्यापारी लाल, आब तो जा सकै छह। तोरे सबके खातिर हमरा मालिक एते रुपया ढूंढऽ पड़लै। कहाँ जाओ? अरे तोरा जतऽ जेबाक छौ ततऽ जा। हमरा तो विश्वास नहीं होता है कि हमरा सुन के तू जाय देगा। तोरा तो नहीं है जाय देगा। देखा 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 कथी ई दुनू बड़ा जेते। मालिक, हम अब ठीके जाओ। है तोरा हिनका बात पर विश्वास केला ना जाओ? ई के छथिन? हाँ, तो बसुआ के नाम जाने छ? हाँ। तो उ के है? ए, उ तो गोनू झा के नौकर है। हाँ, तो वह बसुआ हम छी। आ तैयो तो हमरा मालिक के नहीं चिन्हला। ए, इएह छथिन गोनू झा। जी मालिक, ओ तो बेटा कहली ना। अरे यहाँ देखा रहै छी बस हम। अरे तोरा सन देखनगर नौकर हमरा कतऽ भेटल? सुनल तो मारिलाल? मालिक, मालिक, हम अहाँके नहि चिन्ह सकलियै। हमरा से बड़ गलती भऽ गेलै मालिक, हमरा माफ कऽ देल जाओ, हमरा माफ कऽ देल जाओ मालिक। तोरा हमरा चिन्हबाक जरूरत नहि छल, तू हिनका चिन्हुन। तोरा सबसे बेसी हुनकर आवश्यकता छल आ हुनका सबसे बेसी तोहर आवश्यकता छल। तर बात बात में जे तू ई खचरी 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 जे कहै छ से कहनाइ बंद कर। नहि मालिक, आब हम भूलियो के नहि कहबै मालिक, भूलियो के नहि कहबै आब। सौभाग्यवती भव। गोर लग। विजयी भव, विजयी भव। ए छाड़ा के माथा ठोका से बात देथुन जे हिनके सन बुद्धि होय। तोहर की इच्छा छ? आ हमर इच्छा जाने से पहले हम ई चोला कैला धारण किया से? हमरा सब बात देखल अछि आ सब बात बुझल अछि। अरे तू या तऽ जमींदारक आतंक के कारण से वा जातीय भेदभाव के कारण से ई चोला धारण केने छ। मुदा तोरा पत्नी के की दोष रहे जे हुनका तू त्याग देल? कह ने। सेहे कहथुन, जब एकरा इहे करऽ के रहे तो ओकरा मांग में सिनुर केला देलकै आ बाल बच्चा केला जन्मा देलकै। अरे तो हमरा आ मालिक के बीच में नहीं ना। एकदम ठीक कहै छथुन। अरे बच्चा, तो ई चोला आब कहिया उतारबा? ए, चोला अब की उतारेगा? चोला तो उतर गया है। तो तो पहनना ही था। जब मोन से उतारेगा नहीं, मोन से जब उतर गया तो भो गया। अब तू जो, आ एकरा सबके अवेल होइ छै।